आदरणीय दर्शकवृन्द नमस्कार। प्राइम लाइव टाइम में स्वागत अछि। आइ बातचीत करऽ जा रहल छियै ई प्रदेश जे दू नंबर प्रदेश है, ई प्रदेश के नाम की राखल जाय, अहू पर चर्चा परिचर्चा शुरू भऽ गेल छै। सब केओ अपन अपन तर्क दऽ रहल छै। विशेष कऽ कऽ मधेश किनी दलक नेता के बात करी तऽ मधेश किनी दलक नेता सब ओसब विशेष कऽ कऽ मधेश पर बेसी जोर देने छै। मुदा पिछला किछु समय से आबि कऽ मधेश अधिकार सम्बद्ध एकटा संस्था छै तराई मधेश राष्ट्रीय परिषद। ई परिषद के मांग छै कि नहि मध्य मधेश राखल जाय एहि प्रदेश के नाम। आब की हेतै से तऽ बाद में ई संवैधानिक व्यवस्था अनुसार एकर निष्कर्ष लगाओल जेतै, मुदा एहि पर चर्चा चलि रहल छै। मध्य मधेश किया राखल जाय तऽ एहि विषय में आइ चर्चा करऽ जा रहल छी। एकर लेल स्टूडियो में बजौने छियै काशिन्द्र यादव के, ओ छै तराई मधेश राष्ट्रीय परिषद के सदस्य। यादव जी, कार्यक्रम स्वागत छै। धन्यवाद। एकटा प्रदेश नंबर 2 अखन नंबर में जा रहल छै, प्रदेश नंबर 2 तऽ आब ई नंबर के परिवर्तन करऽ के छै, नाम राखऽ के छै। एहि नाम पर विभिन्न किसिम के बात आबि रहल छै कि की नाम राखल जाय। कोई मिथिला कहै छै, कोई विदेह कहै छै, कोई मिथिला भोजपुरा कहि रहल छै, कोई जनक कहै छै, कोई जनकपुर कहै छै। आ विभिन्न किसिमके नाम सब आबि रहल छै। ताहिमे मधेशके बात सब सेहो आबि रहल छै। कोई पूर्वी मधेश, कोई मध्य मधेश, कोई मधेश कहि रहल छै। अहाँ सब कहै छी कि मध्य मधेश हेबाक चाही, किया मध्य मधेश? वास्तवमे अपने जते नाम कहलिए ने, मिथिला है, भोजपुरा है, विदेह है या मधेश प्रदेश, सबके अपने आप में एकटा औचित्य है जे ओकर ऐतिहासिक पृष्ठभूमि, ओकर सांस्कृतिक विशेषता, ओहि जमीनके एकटा लगाव जे तऽ ताहि हिसाबसँ कतहु ने कतहु कुछ कुछ मामलामे तार्किक देखाइ है। मगर अखन मधेशके जे जाहि आधार पर ई संघीयता संघीय व्यवस्था आयल गेलै और 2 नंबर प्रदेशके स्थापना भेलै और जाहि अवस्थामे ई राजनीति है अखन मधेशके, ताहिके लेल हमरा आरके सर्वाधिक उपयुक्त नाम मध्य मधेश है। कैला कि मधेशके जे अखन राजनीतिक विशिष्ट कालखंडमे है, जे आंदोलन तीन टा आंदोलन के धरातल पर बहुत आदमी सयो शहीद के शहादत पर ई राज्य संरचना पुनः संरचना के वजहसँ ई अहाँके प्रदेश स्थापित भेल। मगर आंदोलन की छलै जे मधेश मुक्ति के सवाल के पर केंद्रित रहे, अहाँके मधेश के राष्ट्रीयता और मधेश के कतहु ने कतहु स्वायत्त प्रदेश के स्थापना के लेल रहे। मगर आइ जे अहाँके 2 नंबर जे भेटल, जे अहाँके 8 जिला, जे मोटा मोटी अहाँके 22 जिलाके मधेशमे 8 जिला मात्र भेटल है। पूरबमे अहाँके 3 जिला नहि भेटल है, पश्चिममे अहाँके प्रशासन पश्चिमके जिलाके अहाँके पहाड़मे मिलाओल गेल है, ओ भूमि संकटमे सेहो है। तऽ ताहि दुआरे हमरा आरके ई है जे काल्हिके दिनके राजनीतिक सेहो जीवित हुअके चाही और राजनीतिक में संभावना के खत्म केनाइ ओ अपराध होइ। तो ओ संभावना के जीवित करे के लेल मधेश विमर्श के राजनीतिक में प्रतिरोध के रूप में जे स्थापित है मधेश विमर्श, ओकरा आइ नेपाल के राजनीति में जिंदा रखे के लेल कतहु ने कतहु मध्य मधेश नाम सर्वाधिक उपयुक्त है। ताहि दुआरे हम एहिके लेल प्रयासरत छी। जी, तऽ अहाँ कहली कि मध्य मधेश हेबाक चाही, कियाकि मधेश आंदोलन भेलै, कतहु ने कतहु समग्र मधेशके बात होइ छलै, ओ नहि भेटलै, 8टा जिला मात्रै भेटलै। तऽ आब कमसँ कम 8टा जिलाके नाम मधेशे कहि कऽ नहि राखल जाय। जबकि मधेश किनी दलके बात करी तऽ मधेश किनी दल सब ओसब ई कहि रहल छै से चाही तऽ मधेशे। अखन 8टा जिला छै, बादमे एकरा एक किसिमसँ कही तऽ पुनर्संरचनाके मांग कयल जेतै, विस्तार कयल जेतै, बादमे मधेश तऽ लिखैके छै। हुनका सबके तर्क ई छै, तऽ एहिमे अपने की कहबै से हुनका सबके तर्कसँ अपने कतेक एग्री करै छी? एक बात एहिके समग्रतामे देखऽ पड़त जे मधेश राजनीतिक जे है आइ एकटा कोर्स पूरा केलकै। एकरा अब समाजशास्त्रीय भाषामे देखबै तऽ एकरा कहतै पैराडाइम शिफ्ट। ई कतहु ने कतहु एक चरण पूरा केलकै। तऽ मगर मधेशके ई जे राजनीतिक गतिशील चीज होइ और मुक्ति के दोसरो देश में देखबै जे राष्ट्रीय मुक्ति के आंदोलन या राजनीतिक अहाँके सदियों चले, एकेटा जेनरेशन ई पूरा कर लेतै से बात नहीं। तो हमरा आरके बुझाइ कथी है, आग्रह कथी है जे जे भेलै ई पूर्ण उपलब्धि नहीं। अहाँके ओ तऽ सब मानि रहल छै, अहूँ कहि रहल छियै, राजनीतिक दलके नेता सब सेहो, मधेश के दलके नेता सब सेहो कहि रहल छै कि पूर्ण नहि छै, पूर्ण नहि। तऽ ओकरा भी मधेश राखि लेल जाओ अखन, लेकिन बाद में विस्तार कयल जेतै या पुनर्संरचना कराओल जेतै। सवाल कथी है ई अहाँके ताहि दुआरे दोसर प्रदेश जकाँ मात्र ई सांस्कृतिक नाम के जे विमर्श होइ ओ एकटा दायरा होइ, एहि राजनीति से जुड़ल है, मुक्ति से जुड़ल है। ताहि दुआरे हमरा आरके आग्रह कथी है जे मधेश के जे विमर्श है ने ओ विकलांग नहीं होके चाही। काल्हिए के दिन में अहाँके जे राज्य सत्ता है मीडिया ओकरा अपन है और ओ नस्लीय चरित्र के है, ओ सब दिन एकटा अभिष्ट बोकने रहे कि मधेश एहि राज्य के प्रति के रोध के राजनीतिक में जेना के स्थापित भेलै तो मधेश शब्द अपने आप में एकटा शक्ति जेनरेट करे है। तो ई ओहि राज्य सत्ता के लेल सरदर्द है। तो ओ की केलकै जे मधेश के शब्द राज्य चाहते कि मधेश शब्दे ने रहे, शब्दे रहे, छोट भ जाए, रहबो करे तो एते छोट भ जाए जे ऐसे ऊर्जा पैदा नहीं होय आ काल्हि के दिन में नेपाली राज्य सत्ता के कोनो चुनौती नहीं दी। नहीं तो ओहो जे अपने कहली कि मध्य मधेश राखल जाए, जेना कि अपने कहि रहल छी कि राज्य चाहे छी कि मधेश के नामो निशान हटि जाए, जो नाम जे कहली शब्द पर ई शब्दे ने रहे, दोसर कोनो शब्द राखि दे, तो कतौ ने कतौ जे राज्य चाहि रहल कि एकरा छोट कऽ दी, एकटा सीमित बना दी, तो उहे सीमितता तो ई मध्य मधेश में तो ओहि शब्द में सेहो देखल जा रहल छै कि नहीं जी। तो मध्य मधेश शब्द मध्य तेना कोनो शब्द के मध्य रखबै ने तो तेना अखन मधेश के संदर्भ में तो अहाँके ई नामे अहाँके प्रोजेक्ट कऽ रहल है जे एकर पश्चिम कथी है, पूरब कथी है, देखली दायाँ कथी है, बायाँ कथी है। तो ई राजनीतिक के एकटा घोतक है जे प्राप्त भेल जे पूर्ण नहीं है। राजनीतिक शक्ति के संदेश है, नाम अपने आप में बड़का एक संदेश जे है जे अहाँ के आंशिक है उपलब्धि, एहि के पूर्ण करे के लेल पूर्वीय मधेश के मुक्त करू, पश्चिम मधेश के मुक्त करू, तबे मधेश के राष्ट्रीय सवाल के जे राष्ट्रीयता के मुक्ति के सवाल है जे उ कार्यसूची पूरा है। लेकिन मधेश के दल के अधिकांश नेता जे कहि रहल छै से नहीं मधेश राखल जाए, बाद में तो हेबे करते, जब नहीं रखबै तो केना हेतै, पहिले राखल जाए तो बाद में विस्तार करबै, तो उ सब की तो हारि मानि लेने छै से कहि रहल छी अहाँ, की तो संघर्ष करैके रास्ता तो छै ने ओहि जगह नहीं। तो एना है बात कथी होइ, हम शुरू में कहली जे राष्ट्रीय मुक्ति के आंदोलन के यदि दोसरो देश में देखल जाए तो ई लंबा चले रहि गेलै। कथी मधेश राजनीतिक जेना के उदय भेलै ई फर्स्ट जेनरेशन है, ई जे कहबै अहाँके आरो तैयारी भेलै मगर सघन रूपसँ मधेश मुक्ति के आंदोलन के फर्स्ट जेनरेशन के रूप में बुझि रहलै। ओ आर की बुझि रहलै जे एते बड़का आंदोलन भेला के बादो यदि एतबी प्राप्त भेलै तऽ आब संभावना नहीं, ओकर ई बुझाइ मतलब भूमि में अगर नहीं भेटलै तऽ नाम लऽ ली। हाँ, वो आर कतौ ने कतौ बुझाइ जे ई राजनीतिक सठि गेलै। देखियौ बात में कुछो कहे ओकरा और के बुझाइ कथी है जे ई राजनीति एक चरण सटलै, ताहि दुआरे अहाँ कहि रहल छी अगर मधेश के दल के नेता सब ई कहि रहल छै से मधेश एहि प्रदेश के नाम राखल जाए तऽ कतौ ने कतौ राज्यसँ सरेंडर कऽ चुकलै मधेश के दल ई नाम राखि कऽ, ई कतौ ने कतौ वएह है स्पष्ट संकेत है। वो आर कुछ बाजे अहाँके जब 2 नंबर प्रदेश के रूप में जे ओ तऽ इहो कहि रहल छै, एखनो कहि रहल छै संविधान संशोधन करेबै, राज्य पुनर्संरचना के एजेंडा एखनो जीवित छै। या कनि दिन अगाडि देखलियै राष्ट्रीय सभा के जे निर्वाचन के बात छलै ओहिमे सहमति नहि जुटलै, वाम गठबंधन जोड़े, तऽ अहूमे कतौ ने कतौ राज्य पुनर्संरचना के बात तऽ छलै, इएह अडान तऽ एखनो है मधेश के दल के। सवाल ठीक है अहाँके ओ सब ओ एजेंडा अब केना अपने कहि सकै छियै कि मधेश के दल सब सरेंडर कऽ देलकै? नहीं नहीं, अहाँके हम ई कहै छी नाम अखन कतौ ने कतौ नाम केंद्रित सवाल पर यदि बहस कयल जाय तो जब आंदोलन भेलै तो पूरा मधेश के मुक्ति के सवाल के लऽ कऽ भेलै, मगर अहाँके जब एकटा छोट टुकड़ा भेटल जे मधेश अहाँके राज्य कतौ ने कतौ षड्यंत्र केलकै जे 2 नंबर प्रदेश में मधेश के अहाँ अखन तो अहाँके बहुते विमर्श जे काठमांडू केंद्रित विमर्श है या इंटरनेट में अहाँके विकिपीडिया में देखियौ तो मधेश कोन जिला तो कहते 8 जिला या 5 जिला, वो और कतौ ने कतौ षड्यंत्र कऽ रहल है जे मधेश के परिभाषा में पहिले मधेश के परिभाषा कहल जाय तो मधेश के मेची से महाकाली कहि रहल छै ने मधेश आधुनिक हिसाब के, आधुनिक हिसाब के जे अहाँके राजनीतिक बाउंड्री है ई तो आई तो मान के चलऽ पड़त ने, ई आधुनिक नेपाल के तो ई जे दक्षिण बरिया बेल्ट है ई के यदि अहाँ बाउंड्री मान के चलै छी तऽ अहाँके पूरब मेची से लऽ कऽ पश्चिम महाकाली तक अहाँके अथी है जे ई जे समथल भूभाग मधेश उ मधेश है। एहिमे आप हमरा बुझाइए कंफ्यूजन करै ला बहुत प्रयास करी, लेकिन स्पष्ट है मधेश के बात के तो भले अखन 8 जिला मात्रे छै, लेकिन एहि सब पहिनका बात करी तऽ मधेश किनी दल सब तऽ ओ सब तऽ तहिये एहि बात के छोड़ि देने छै ने, जेनाकि मेची से लऽ कऽ परसा धरि एकटा नहि, झापा से लऽ कऽ परसा धरि के एकटा मधेश, ताहिके बाद ओनी रहल अहाँके थरहट प्रदेश, तऽ कतौ ने कतौ थरहट प्रदेश से आनल गेलै, थरहट प्रदेश होबक चाही, तऽ मधेश तऽ वही जे गौण कऽ देल गेलै ने, मधेश के एकटा जे दायरा होइ है, एकटा जे भूमि छलै तऽ वही से छोट कऽ देल गेलै ने। ओही कनि बुझाय, ओही हम स्पष्ट करी, बड़ा नीक सवाल एलै जे थरहट प्रदेश है कतौ भोजपुरा प्रदेश है, हमरा और के बुझाय कथी मधेश अपने आप में राष्ट्र है। राष्ट्र और प्रदेश अलग चीज है, प्रदेश कहे के स्टेट क्राफ्टिंग हुई, शासन व्यवस्था केना करबै से बात जरे छोट सवाल जरे जुड़ल है। मगर मधेश राष्ट्र अहाँ के संपूर्णता में स्थापित करबै ताहिमे 5टा करे के है अहाँ के प्रदेश कि 6टा करे के है, 5टा में तना सांस्कृतिक में थरहट करू, एहिमे अवध करू, भोजपुरा करू, मिथिला करू, कोच करू, एहिमे कोनो अर्थ अथी नहीं, एहिके कोनो एहिमे समस्या नहीं। मतलब राष्ट्र कहि रहल छी भूमि वाला राष्ट्र नहीं कहि रहल छी। जी नहीं जी, कतौ ने कतौ ई एहन पर विवाद भेलै ने कि जेनाकि एक बेर मधेश किनी दल सब कहलकै से विशेष कर राजा के बात करी तऽ बहुराष्ट्रीय देश है नेपाल से के एकटा जे बात आयल छलैया, मधेश एकटा राष्ट्र है से के एकटा जे अभिव्यक्ति सब आयल छलै नेता सबसँ, बहुत विवादो भेलै। विवाद होना स्वाभाविक है, अहाँ नया डिस्कोर्स कोनो चीज करबै ने कहियो काल, एकर मतलब ई नहि कि भूमि के बात भऽ रहल छै या अलग होके बात भऽ रहल छै, अलग बिल्कुल नहीं, बिल्कुल नहीं। अहाँ के बहुराष्ट्रीय राज्य है नेपाल, ये हमरो आर के बुझाय है। और मधेशवादी दल आइ के दिन में 2 नंबर प्रदेश जे रखे एकरा और के सीमित बुझाय, यह नहीं बुझाय और ये अस्पष्ट भऽ कऽ ओ कतौ ने कतौ एहि के साथ दुर्घटना दिसन लऽ जा रहल है। यदि काल्हि के दिन में अहाँ 2 नंबर प्रदेश के मधेश कहि रहल छी, अहाँ मधेश राष्ट्र के मुक्ति के सवाल के साथ बड़का बेमानी कऽ रहल छी। काल्हि के दिन में मधेश विमर्श के विकलांग भऽ जेतै। काल्हि के दिन में अहाँ के जेना के राज्य सत्ता चाहे जे मधेश छोट भूमि में सिकुड़ जाए तो अहाँ के अवध वाला नहीं रह जात मधेश, अहाँ के कोचिला मधेश नहीं रह जात, यानी केतबो कहे ने विस्तार। ई जनरेशन आब ई सबके बुझाइ है जे ई जेनरेशन जे पॉलिटिक्स में है ई आब उ कार्यसूची पूरा नहीं कऽ सकैया। तऽ अपने सबके जे धारणा एलै कि मधेश रह जाए तऽ मधेश तऽ भूमि के बात सेहो छै जी, स्टेट के बात सेहो छै जी। अगर ई मात्रे अगर मधेश मध्य मधेश भऽ जेतै, ओकरा विस्तार करबै तऽ अहाँके मेची से लऽ कऽ महाकाली धरि मधेश छै, तऽ अहाँ सबके धारणा की छै कि अल्टीमेटली अखन मध्य मधेश राखल जाय, भूमि ओहि अनुसार भेटल छै ओहि अनुसार नाम राखि देल जाय, बाद में जाकऽ एक मधेश प्रदेश हेतै। एक मधेश प्रदेश ई छोट एजेंडा, हमरा के ई एजेंडा नहीं। स्वायत्त मधेश प्रदेश, स्वायत्त मधेश प्रदेश भीतर में स्वायत्त मधेश प्रदेश में भूमि सेहो अबै छै ने, एकेटा मधेश प्रदेश वो पड़तै से बात नहीं, एकेटा मधेश राष्ट्र है, राष्ट्रीय स्थापना कर लेबै तऽ शासन करे के सुविधा अनुसार अहाँ के जेना पूर्वीय मधेश 2टा प्रदेश राखि सकै छी, एहिमे ओ बड़का सवाल नहीं है, 5टा सब प्रदेश राखि सकै छी, स्वायत्तता ओकरा जरे जुड़ल रहतै, ओ एक सांस्कृतिक आयाम जुड़ल रहतै जे आइ के दिन में। अहाँ ई कहै छी कि संघीयता भीतर में संघीयता जी, अहाँ के भीतर में संघीयता ई राष्ट्र के बनौटी मधेश एकटा राष्ट्र बनायल जाय जी, मतलब एहन के अलग वाला तेहन राष्ट्र बनाओल नहीं जाय, मधेश अपने आप राष्ट्र है। अभी मधेश है राज्य तऽ नहीं मानै छै ने, राज्य तऽ मानती तऽ राज्य के तऽ अहाँ के 2 नंबर प्रदेश देले मानै छल ने, अहाँ तऽ लेलियै ने, अधिकार छीनल जाय ओहि के लेल हक दाबी करब। अहाँ ई कहि रहल छी कि मेची से महाकाली धरि के जे भूमि छै तेकरा मधेश एकटा प्रांत, जेना अखन जेना 2 नंबर प्रांत भेलै ते एकटा विशेष बड़का प्रांत बनायल जाय हमर, हाँ ताहि भीतर में मध्य मधेश भऽ सके, पूर्वी मधेश भऽ सके, थरहट भऽ सके जी जी। मतलब ये बात सवाल कथी है, ये देखियो ये लोकतंत्र में ऑटोनॉमी बहुत बड़का जुड़ल चीज है, मतलब स्वायत्तता होना चाहिए। स्वायत्तता नहीं रहत तऽ अहाँ के लोकतंत्र उ उपहास है, उ अहाँ स्ट्रक्चर में बाहर उ झूठ है। जेना अपन मधेश के साथ है, मधेश के साथ स्वायत्तता नहीं जुड़ल है। संघीयता के सवाल कर तो 2 नंबर के प्रदेश जे अहाँ के भेटल है, अहाँ के अधिकार के सवाल पर कुछो नहीं स्वायत्त भेट, स्वायत्त प्रदेश नहीं है ये। मगर ये कथी है हमरा और के सवाल में जे भेटल है उपलब्धि है, एक आधार भूमि बनाओल जाए, मध्य मधेश के आधार भूमि बनाओल, ई मधेश के केंद्रीय भूमि रहलै, ऊर्जा एहिसँ पैदा हेतै तऽ से अहाँ के अबै वाला दिन में एकटा तऽ उल्टा चलनाइ भऽ गेल ने, एकटा उल्टा चलनाइ। जेनाकि अगर इहे बात छलै तऽ पहिले मधेश जे कहि रहल छी समग्र मधेश, तऽ ओहिके लेल लड़ाइ होइतियै, ओहिके लेल संघर्ष होइतै, ओना तऽ भेलै उपलब्ध उपलब्ध लड़लियै ओहिके लेल। अहाँके अहाँके आइ दिन में ई सवाल में अहाँके वैचारिक पक्ष ऊपर में बड़का रहते, बाद में छोट छोट बनेती मधेश, पूर्वी मधेश ठीक रहते, आब तऽ भेलै नीचा से ऊपर जाय। राजनीतिक जे लड़ाई है ने सर, तऽ राजनीतिक लड़ाई जरूरी नहीं कि अहाँके बड़ा सुदृढ़ समीकरण अनुसार अगाड़ी बढ़त, एहिमे बहुत अगाड़ी पछाड़ी होइत रहै छै। तऽ आइ के दिन में जे पहुँचली ई तऽ अहाँके इच्छा नहीं छल, ई मधेश आंदोलन के माइंडेट तऽ नहीं है जे अहाँ 8 जिला के मधेश मिलल यऽ। आइ के दिन में जे मिलल है एकरा आब केना के आर्टिकुलेट करबै, कोलका मधेश मुक्ति के आंदोलन के लेल एकरा तैयारी के रूप में केना के लेबै। यदि अहाँके बुझाइए ई हमरा सबसे बड़का जे भेटल एहिमे संतुष्ट भऽ जाय, जे मधेशवादी दल के हाव भाव से बुझाइ है, कतौ ने कतौ हमरा नहीं बुझाइ छल जे कोई भी मधेश आंदोलन से एलहा नेता या व्यक्तित्व मधे अइ छोट जे प्रदेश भेटल है ओकरा मधेश प्रदेश रखती। यदि वो ओकरा और के बुझाइ है तो एहिके मतलब ई है कि वो आर संतुष्ट भऽ गेलै, जे भेटल है आप संतुष्ट भऽ जाओ, आप कुछ होय वाला संभावना नहीं। मगर यदि ओकरा पुते नहीं हेतै या अपना हमरा और के जेनरेशन पुते नहीं, अहाँ जेनरेशन पुते नहीं हेतै, तो ई जरूरी नहीं कि अहाँके संभावना के नष्ट कऽ देबै। ई संभावना के जिंदा रखे के लेल जे विराटनगर, कियाकि शहीद तऽ विराटनगर में भेल रहै ने, शहीद भैरहवा में भेल रहै। यदि अहाँ एकरा मधेश प्रदेश बना देबै तऽ ओहि शहीद के जब जे जाहि चीज के लेल ओ शहीद भेलै ओकरा केना के जवाब देबै, केना के आश्वासन देबै, मतलब ओकरा प्रति उत्तरदायी तो जो भूमिका होना होबक चाही मधेश के दल पर से नहीं भऽ सकै, ओकरा बढ़ जेतै। ओकरा साथ सीधा गद्दारी, ओकर शहादत के अपमान है। भैरहवा में जे शहीद भेलै, नेपालगंज में जे शहीद भेलै, टीकापुर में जे शहीद भेलै, मधेश आंदोलन कतौ कतौ मधेश राष्ट्रीय मुक्ति के आंदोलन रही, ई अहाँके स्पष्ट रूप से उच्चारण केने होय नहीं केने होय, मगर ई मधेश राष्ट्रीय मुक्ति के आंदोलन रहे और स्वायत्त मधेश प्रदेश के स्थापना राजनीतिक एजेंडा रहे। आइ के दिन में अहाँके छोटा भूभाग भेटल ओकरा मधेश प्रदेश राखि लेबै, अहाँके पूर्वीय विराटनगर के मुक्ति के अभिभारा के लेतै, अहाँके पश्चिम मधेश के मुक्ति करे के अभिभारा के लेतै। जेना अपने कहली विराटनगर के पश्चिम के बात होय, नेपालगंज के बात होय ने जी, अभिभारा के लेतै, तऽ ई अभिभारा तऽ हमसब छोड़ने नहीं छी से तऽ कहि रहल छै ने। भाजपा के बात करी, फोरम के बात करी, तऽ केओ तऽ ई नहीं कहि रहल छै कि हम छोड़ि देलियै। अहाँके कहाय अहाँके कराई में एकरूपता होके चाही, अही राजनीतिक बेमानी। जखन अहाँ मधेश प्रदेश कहि कऽ 8 में 2 नंबर प्रदेश 8टा जिला के सीमित कऽ देलियै तऽ ई तऽ एक तऽ पश्चिम मधेश और पूर्वीय मधेश सब कहे शहीद के सम्मान केनाइ आवश्यक छै, मधेश के लेल एते बेर आंदोलन भेलै, बिल्कुल मधेश राखल जाय, सॉरी बिल्कुल मधेश जे है ओ शहीदे के सम्मान के लेल मध्य मधेश नहीं तऽ शहीद के कतौ ने कतौ एहिसँ शहीद के शहादत और ओकरा सपना के साथ अपमान हेतै जी। तऽ बातचीत क्रम जारी रखबै, तऽ दर्शक भी अखन ब्रेक लऽ रहल छी, ब्रेक के बाद फेर बातचीत क्रम जारी रहतै। आदरणीय दर्शक वृंद, ब्रेक के बाद कार्यक्रम में स्वागत करै छी। आइ स्टूडियो में छथि काशिन्द्र यादव, तराई मधेश राष्ट्रीय परिषद के सदस्य छथि। ओ जेनाकि पिछला समय में ओ सब अभियान चला रहल छै कि एहि प्रदेश के नाम, प्रदेश नंबर 2 के नाम मध्य मधेश राखल जाए। आइ एहि विषय में चर्चा कर रहल छी कि मध्य मधेश किया राखल जाए। यादव जी, अहाँ कहि रहल छी कि मधेश के दल सब डरा चुकले, कतौ ने कतौ शहीद के जे सब शहादत देलकै तऽ हुनका सबके जे मांग रहे या जे हुनकर इच्छा रहे हुनक बलिदानी के कदर नहीं कयल गेलै से कहि रहल छी। तऽ ओ सब करो की नहीं देलकै, 8 प्रदेश में सीमित कऽ देलकै, तऽ आब करो की? नहीं कोनो बात नहीं, ओ आर जे केलकै ओहिके हम अपने जे कहलियै डरा गेलै या शहीद के अपमान केलकै से सवाल नहीं है। राजनीतिक में जरूरी नहीं है कि एके बार अहाँके सब मांग पूरा भऽ जायत। ओ आर जे केलकै ओहिके धन्यवाद के पात्र है। हमे सब दिन कहलिए जे मधेशवादी दल के हमे बहुत आलोचक नहीं छी, मगर ओकरा ई स्वीकार कर जाय पड़तै जे जे प्राप्त भेलै आंशिक उपलब्धि है, एहिसँ संतुष्ट होय वाला अवस्था नहीं है। ई आंदोलन के मूल मांग है, मूल मर्म रहे, ताहिके पूरा परिपूर्ति नहीं कऽ रहल है। तऽ आइ के दिन में यदि एतबी भेटलै ओकरा ओतबी नामाकरण कयल जाय, जते भेटलै ततबे जी। एकरा अहाँ मधेश कहि कऽ ई अबै वाला समय के राजनीतिक भविष्यमुखी होबाक चाही, राजनीतिक संभावना के खेल होई। भले अखन नहीं देखाइत हुए कि बाद में जाके आब ई विस्तार हेतै कि नहीं हेतै या पुनर्संरचना हेतै कि नहीं हेतै, ई जनरेशन के आदमी के एकटा बुझाइ बाद में होतै, एकटा संभावना जेना अपने कहि रहल अहाँके संभावना तऽ भऽ सकैए ने। अहाँ कोई कहि सकैए एहिसँ पहिने अहाँ कहि सकै छलियै जे मधेशी चीफ मिनिस्टर हेतै, राजा एहि देश में नहीं रहतै, एतबे दिन में राजतंत्र के कोलैप्स भऽ कऽ गणतंत्र स्थापित भऽ जेतै, माओवादी एते दिन में कोलैप्स भऽ कऽ ओली जरे मिल जेतै, एते बड़का मूवमेंट, मधेशवादी घुटना टेक देतै। तऽ ई राजनीतिक में होइत रहै छै घटना। तऽ आइ के दिन में हमरा आर कथी जे एहिके यदि मध्य मधेश रखै छी नाम तऽ एहिसँ अहाँके भविष्य के राजनीति के सेहो दिशा निर्दिष्ट करै। जे एहि जेनरेशन के अहाँ अति मध्य मधेश प्राप्त के लिए आब आबै वाला दिन में अहाँ के कांध पर जिम्मेवारी है जे अहाँ पूर्वीय मधेश के मुक्त करू, पश्चिम मधेश। जेना अपने कहलिए तऽ मध्य मधेश राखल जाइ से तऽ कहि रहल छी, आब रहलै कि मध्य मधेश मात्रे नहि चाही, और जेना अपने कहली संघ भीतरमे संघ होनाइ जरूरी छै, ताहि अनुसार प्रदेश होनाइ आवश्यक छै। तऽ आब ओहि क्षेत्रके बात करी जे क्षेत्रके अहाँ बात कर रहल छी, तऽ एहिबेर जे चुनाव भेलैए, चुनाव भेलै तऽ ओहिमे जेहन किसिमके रिजल्ट एलैए तऽ दुनू प्रदेशमे अत्यधिक एलै मधेशके दल सबके, आओर ठाममे ओहन नहि एलैए। तऽ दुनू प्रदेशे ओहि क्षेत्रके लेल लड़ि देतै या दुनू प्रदेशे ओहि क्षेत्रके लेल अधिकारके लागि मतलब संघर्ष करतै, आंदोलन करतै, कि ओतुका जनता सेहो आगाँ बढ़ब आवश्यक छै? तऽ से चीज एहिबेरके चुनावमे किया नहि देखलै? अहाँके ई बुझाइए दू नंबर प्रदेश जे स्थापित भेल गा, अहाँके बुझाइत हैत कि दू नंबर प्रदेश के शहीद के मात्रे लगानी है? से नहीं, से नहीं, कतौ नहीं, कतौ लगानी छै, सब ठाउँ के लगानी छै, लेकिन उ चीज परिणाम में जेना कि एहिबेर के चुनाव में देखे के चाही ने, उ रिजल्ट ओहन किसी आबो चाही, तऽ किया नहीं एलै? कहियो काल कथी हुए जनादेश आ मतादेश में अंतर्विरोध रहै छै। अहाँके दू नंबर एकटा अनुमान कयल जाय, यदि जे दू नंबर में जेना एहिके काटल गेलै आ संघीयता देल गेलै, ई बनौट अधिरामे छाप जरे जुड़ल रहैत या ऊपर जरे जुड़ल रहैत, तऽ एकर परिणाम की अबितै हमरा से कहू। यदि अहाँके पश्चिम मधेश के यदि जे जिला सब है ओकरा तराई के भूभाग मात्र रहते, मधेशवादी दल के उपस्थिति केहन रहती, ई अनुमान के विषय है। ताहि दुआरे चुनावी राजनीतिक में मात्र अभिमत जे है वो जनादेश मतादेश द्वारा रूपांतरण हुई से बात नहीं हुई। मतलब जनादेश छै लेकिन ओकरा अल्पमत पारल गेल। अहाँके मतादेश कहि कऽ ई जेरीमेंडिंग हुई कि जेना अहाँके पछबरिया बेल्ट के बहुते सभासद अथी देखने हेबै, ओ एक नेता चुनाव से कनी दिन पहिने एमाले में एना एमाले के छाप लकल की रहे, ओकर क्षेत्र जेना कटायल रहे ने, ओहिया ओ जीते वाला संभावना, इहो एकटा बड़का फैक्टर रहे, जीते वाला संभावना नहीं रहे, तो वो सूर्य चिन्ह लऽ लड़लै। मतलब अहाँ ई कहि रहल छी कि दुनू प्रदेश बाहर के क्षेत्र में दबायल गेलै एजेंडा के, कतौ कतौ जेना के अहाँके काटल गेल ने, संघीयता के मॉडल जेना कर लेल गेल, ओहो एकटा जिम्मेवार पक्ष छै। दोसर जिम्मेवार पक्ष है कि कहियो शुरू से दुनू प्रदेश जकरा कहै छै ई मधेश के मध्य भूभाग आंदोलन के केंद्र रहलै। लिए आब मध्य मधेश के वकालत अहाँ सब कऽ रहल छी, दोसर नाम सब सेहो आबि रहल छै, तऽ ओहि नाम पर अपने के धारणा के छै केना छै? जेनाकि मिथिला भोजपुरा के बात आबि रहल छै, जे ई भूमि छै ई 8टा जिला तऽ मिथिला भोजपुरा भूमि छै, एहिमे अवध नहि छै, कोचिला नहि छै, मिथिला भोजपुरा के भूमि छै। एकटा इहो नाम आबि रहल छै मिथिला भोजपुरा रहल जाय, केओ की तर्क कऽ रहल छै कि मिथिला रहल जाय, कियाकि कतौ ने कतौ एकटा पौराणिक दृष्टिकोणसँ देखल जाय, ऐतिहासिक दृष्टिकोणसँ देखल जाय तऽ सिमरौनगढ़ मिथिला के राजधानी रहे जे भोजपुरामे पड़ै छै अखन, तऽ ओ क्षेत्र जे है से मिथिला है, इहो एकटा तर्क कयल जाइ छै। बिल्कुल, तऽ मतलब ई नाम सब किया नहि हेबाक चाही? तर्क दुरुस्त है। अहाँ जे बात कहलिए जे वास्तव में संसार में बहुते जगह संघीयता के स्थापना नामाकरण कयल जाय, ओहिके सांस्कृतिक विरासत के ऐतिहासिक धरोहर के नाम पर राखल जाय, मगर मधेश ने कहलिए विशिष्ट कालखंड में, और अहाँके देखे वाला दृष्टिकोण है, अहाँके केना के देख लै लए चाहै छी, ई विशुद्ध राजनीतिक, हम और जे बात करै छी विशुद्ध राजनीतिक मुक्ति के सवाल जरे जुड़ल समस्या है। आइ के दिन में यदि मधेश अहाँके मिल गेल रहे जे अहाँके अभीष्ट रहे आंदोलन के, तऽ आइ के दिन में अहाँ मिथिला एकरा मिथिला भोजपुरा रखतियै, ओहिके बाद कोचिला ओकरा रखतियै। तऽ ओ तऽ अखनो छै ने, हम आब तऽ मधेश आब हम कहै छी जे एहिसँ कथी जुड़ल है, अइयो अहाँके जे बुझा रहल है जे राजनीतिक अधिकार जब तक सुनिश्चित नहीं हैत, राजनीतिक मुक्ति बिना सांस्कृतिक और भाषिक मुक्ति छदम हुई, झूठ हुई कि अहाँके जे बुझा रहल है। और मिथिलो संस्कृति और भाषा के जीवितता के लेल मधेश के मजबूत रहना जरूरी है। राजनीतिक अधिकार अहाँके प्राप्त नहीं भेल, राजनीतिक स्वायत्तता अहाँके प्राप्त नहीं भेल, तो अहाँके सबसँ महत्वपूर्ण सवाल है कथी जे मधेश आइ के दिन नेपाल के राजनीतिक प्रतिरोध के शक्ति जे है से मजबूत केना हेतै। मिथिला भूमि के मुक्ति अहाँके जे बुझाइए 2 नंबर के प्रदेश के भूमि के मुक्ति भऽ गेलै, नहीं, यहाँ के झूठ है, कि जे अधिकार अहाँके मिलल है कनी दिन में अहाँके पता चलत। जे कार्य अहाँके अधिकार के जे सूची है ने, ये अहाँके प्रदेश अथी स्थानीय निकाय से कमजोर प्रदेश बनाओल गेल है ताकि ई डिजाइन में ई कोलैप्स भऽ जाए। तो ओहो के लेल आइ के दिन में मधेश विमर्श के जिंदा रखना जरूरी है। मिथिला एहि देश में या भोजपुरा एहि देश के राष्ट्रीय जे राष्ट्रीयता है, नस्लीय राष्ट्रीयता के चुनौती नहीं दे सके, उ दऽ सके मधेश। तऽ मधेश विमर्श के जीवित रखनाइ एहि दुआरे जरूरी। तऽ नीतिगत हिसाब से दोसर बात नहीं, जेना अपने कहलियै शुरू में जे एकटा मधेश, दोसर बात मेची से महाकाली धरि मधेश हेबाक चाही, लेकिन ओहि भीतर में संघ के रूप में, संघ भीतर के संघ नहीं, प्रदेश भीतर के प्रदेश, प्रदेश भीतर के प्रदेश में तो जेना अपने कहलियै मध्य मधेश, पूर्वी मधेश तो भऽ सकैया, मिथिला भोजपुरा किया नहीं भऽ सकै? जब ई क्षेत्र के नाम मध्य मधेश राखल जा सके तो मिथिला भोजपुरा ओहे मधेश के भीतर में किया नहीं? वएह बात हम जवाब दऽ रहल छी जे अहाँके की है अखन राजनीतिक जे मिथिला भोजपुरा क्षेत्र की मुक्ति के साथ जुड़ल बात हम कहि रहल छी, या पश्चिम। दोसर बात कथी कहै छी, मिथिला भोजपुरा अपने आप में पूर्ण सांस्कृतिक इकाई है, ई सांस्कृतिक पूर्णता के भाव दैया। और ये मधेश वाले राजनीति के जी अहाँके पश्चिम जे अहाँके एक बात कहू तऽ एहि के मिथिला भोजपुरा जे राखि लेबै तऽ भैरहवा के चंदन पटेल जे शहादत देलकै ओकर शहादत के केना औचित्य साबित करबै? अहाँके तऽ ई तऽ भेलै स्वार्थ, ई अहाँके जे भेटल तऽ स्वार्थ तऽ कहिते छै ने, मधेश एकटा हेतै आब जहिया होय अहाँके लड़ऽ पड़त। एहि भूमि के अहाँके नामाकरण के सवाल अति सामान्य सवाल नहीं, लोक बुझैत नाम तऽ कुछ भी भऽ सकै, नामाकरण के सवाल अहाँके बाकी कार्यसूची दिसन इंगित करऽ पड़त। दोसर बात है कि ई मिथिला के सांस्कृतिक मुक्ति के लेल, भाषिक मुक्ति के लेल आंदोलन नहीं भेलै। हाँ, एहि आंदोलन के जड़ में रहे कतौ ने कतौ अंतर्निहित भाव रहे। तऽ अहाँ कहै छी कि राजनीतिक नेतृत्व में या कही राजनीतिक मुक्ति या कही जे कही तो मधेश शब्द के एकटा जीवित राखि लेल जाय, जैसे कि एकरा बाद में जाके विस्तार कयल जाय, बाद में जाके समग्र मधेश भऽ सकैया, ओहि भीतर में संघ सब भऽ सके ने, ओहि विषय प्रदेश सब भऽ सके, तो मधेश शब्द रखनाइ जरूरी से सेहो कहि रहल छी। लेकिन इहो इहे बात तऽ मधेश के दल सब सेहो कहि रहल छै। तऽ वएह हम कहली जे महज ई बात फरक कतऽ छै कि अहाँ सब कहै छी मध्य मधेश, ओ सब कहै छै मधेश, तऽ ओहो सब इहे कहि रहल छै कम से कम मधेश के मरऽ नहि दी जी, मगर मधेश के पूर्णता नहि दी। राजनीतिक कार्यसूची के अहाँ अंत नहीं करी, विसर्जन नहीं करी। हमरा और के सेहो होय, ओकरा और के मन होय जे हम के लिए ओहि के कतौ ने कतौ पूर्णता के भाव से लायल। मिथिला मधेश में कथी संबंध देख रहल छी अहाँ? मिथिला मधेश के जे अगर संबंध के बात कयल जाय की संबंध छै? अहाँ के मधेश कतौ ने कतौ सभ्यता है और मिथिलो के सभ्यता लायल जाय, मगर मधेश के भीतर में 5टा हमरा और गणै छियै, कतौ ने कतौ थरुहट, अवध, भोजपुरा, मिथिला, कोचिला, ई सांस्कृतिक भूभाग है और मधेश के मुक्ति में मिथिला के मुक्ति है। तो दुआरे मिथिला और मधेश के अंतर विरोधी नहीं है। ई कतौ ने कतौ जे जेना के प्रोजेक्ट कयल जाय, ई कतौ ने कतौ आइ के दिन में ई घातक है जे मिथिला वर्सेज मधेश नहीं, मधेश के मुक्ति में मिथिला के मुक्ति है। नहीं जेना अपने कहली ने 5टा सांस्कृतिक भूमि नहीं, सांस्कृतिक क्षेत्र अपने कहली 5टा ने, कोचिला, मिथिला, भोजपुरा, अवध, थरुहट ने 5टा अपने कहलिए, तो उहे 5टा में से तो किस्त है नहीं 8 नंबर प्रदेश, ई जे 2 नंबर प्रदेश के 8 जिला छै, तो उहे 5टा में से एकटा भूमि छै ने, से तो मानै छै भूमि जब छै त एहि भूमि के नाम किया नहीं राखल जाय? एहि दुआरे कि अहाँ के जे जे प्रोजेक्ट है ने, अहाँ के जे लड़ाई है उ पूर्णता प्राप्त नहीं केला। ई कतौ ने कतौ इवन अहाँ के बुझाइत हैत ई यूनिट स्वायत्त भगल नहीं भेलै जे अहाँ के जेहन मिथिला के लेल अहाँ के कथी भेटल है? नेपाली भाषा अहाँ के हेबे करे संवैधानिक रूप से, कोर्ट के भाषा अखन तो नेपाली भाषा है, अहाँ के अधिकार के नाम में कुछ नहीं है, कखन तो सस्पेंड कयल जा सकैया, तो अहाँ के पुलिस, अहाँ के आर्मी नहीं है, दोसर बात आर्मी के छोड़ू अहाँ के सशस्त्र प्रहरी अहाँ के अधीन में नहीं है, अहाँ के ताहि दुआरे अहाँ के आंशिको में आंशिक अंश भेटल है। ओहि के आब अहाँ के सबसे महत्वपूर्ण रूप से अहाँ के ई दृष्टिकोण से सोचऽ पड़त। जाहि हिसाब से अहाँ कहि रहल छियै मधेश एहि प्रदेश के नाम मध्य मधेश राखल जाय, ओहि हिसाब से मिथिला भोजपुरा कतऽ गेलै? मध्य मधेश हम शुरुए में कहली मधेश और मिथिला के अंतर विरोधी शब्द नहीं है। मधेश अपने में अहाँ के सभ्यता के घोतक है आइ के दिन में, और उ जे राष्ट्र की बात हम करै छी, सभ्यता मूलक राष्ट्र के बात कर रहल छी, ई अहाँ के यूरोपियन कंसेप्ट में अहाँ के जे नेशन के बात है ताहि पर हम और नहीं जा रहल छी। इथनिक नेशनलिज्म हम और ई सिविलाइजेशन मॉडल के नेशनलिज्म जाहिमे विविध भाषिक विविधता। ठीक छै, जेना अहाँ कहलियै कि मधेश मध्य मधेश अहिला राखल जाय से एकरा विस्तार कयल जा सकैया, एकटा मधेश जीवित रहे, संघर्ष के बल पर ई एकटा स्थापित भेलै तऽ एकरा जीवित रखल जाय, से अहाँ कहि रहल छी। अगर ओहि हिसाबसँ अगर आगाँ बढ़ै जाय, कोनो न कोनो जेनरेशन ओहि अनुसार अगर मधेश स्थापित कऽ दै छै, ताहि अनुसार अहाँ कहि रहल छी कि मधेश एकटा विशाल एकटा मधेश बने, तऽ भीतरमे छोट छोट 4टा होय 5टा होय, जेना अहाँ कहलियै 5टा सुविधा अहाँके सुविधा राज्य बने, तऽ तहिया एहि प्रदेश के नाम मिथिला भोजपुरा राखल जा सकै है, से अहाँ कहै छी? आप बिल्कुल तहिया राखि सकै छी, अखन नहि राखि सकै छी। अहाँके राजनीतिमे इएह चीज बुझऽ पड़तै, अहाँ देखै लए कथी चाहै छी, अहाँ करै लए कथी चाहै छी। आइ के दिन में अहाँके ओ अवस्था पुगल, आइ के दिन में मानू अहाँ ल ई सुविधा रहैत पूरा मधेश अहाँके स्वायत्त प्रदेश के रूप में स्थापित भऽ गेल रहतै, अहाँ यदि ओ एक सांस्कृतिक विरासत के आधार पर मिथिला राज्य राखि लेती या थोरहट राज्य राखि ली तब कोनो अवस्था नहीं चले। अहाँके आंशिको में अंश भेटल है, मतलब प्राप्ति राजनीति से मात्र भऽ सकै है। बिल्कुल राजनीतिक राजनीतिक प्राप्ति नहीं भऽ सकै छै, सांस्कृतिक हिसाब से यदि प्राप्ति भऽ जेतै तऽ जनजाति अहाँके मुक्त भऽ गेल रहतै। राजनीतिक अधिकार, राजनीतिक मुक्ति में सांस्कृतिक मुक्ति तत्काल के लेल राजनीतिक नाम राखल। मधेशी जे आई आंदोलन से जुड़ल है, जे मधेश के अधिकार प्रति समर्पित है और जे नहीं कह सकलिए और काल्हो के दिन में सोच यदि कोई करे कही कही सोचे है, तो वही के लेल राजनीतिक मुक्ति के सवाल अहाँके केंद्रीय विषय वस्तु होके चाही। वही के लेल मध्य मधेश सर्वाधिक उपयुक्त नाम है। जी, तऽ अहाँ सब तऽ विज्ञप्ति विभिन्न ठाम में कहलिए, नेता सबसे सेहो भेटलिए नहीं, मधेश के दल के नेता सबसे की एलै प्रतिक्रिया? हमरा अखन तक सकारात्मक आयल है जे कुछ भऽ सके। आब हम मार्केट में जते आदमी सब भेटलिए महंत जी सब ओ सब तऽ बजै छै तऽ दुइटा बात बजै छै। अब बाद में पहिले मधेशे बेसी कऽ तऽ मधेशे ओ सब जेना एहि जे अन्तर्वार्तामे आबै छै नेता सब तऽ ओ सब प्राय मधेशे मधेश कहि रहल छै, तऽ अहाँ सब जे बात रखली तऽ केना कन्विंस भेल सब? शुरू में वास्तव में जे कहलिए जे आयाम से हम अभी सोचै छियै ने, अखन बहुते बात एलै एहिसँ केना के कार्यसूची जुड़ल है, एहि भविष्य में मधेश मुक्ति के सवाल शुरू में वो और कहलकै नाम है सामान्य मधेश बचा लेल जाए, एना सोची। जब हमें और कार्यपत्र वो अथी ज्ञापन पत्र दिलिए ओकरा जरे बात के लिए महंत जी जब शुरू में के तो कहलकै नाम तो परिवर्तन होते रहता है, वो फिर कुछ रखा जाएगा। मगर जब वो ज्ञापन पत्र थ्रू भी देख लिए पूरा पढ़ल किया आधा घंटा लगा कर हम और डिटेल लिखने छी की की आधार है, ओहिके बाद वो कहलकै 2 घंटा तक विमर्श केलकै, कहलकै नहीं ई जरूरी है, कैला कि मधेश के राष्ट्रीयता में मधेश के मुक्ति के सवाल जुड़ल है और मधेश के राष्ट्रीयता और राष्ट्र तबे बचते जब एकरा मध्य मधेश स्थापित कऽ कऽ एकरा आधार भूमि बनाओल जाए और वही के आधार पर बाकी मधेश के मुक्ति के लेल ओहि पर प्रयास कयल जाए। और मधे इवन जते युवा विधायक जीत के आयल है सबके एकटा परिकल्पना है और ओकरा और के मन में है। अहाँके आब के केना के बात कर रहल है पता नहीं, मगर हमें जब ओकरा शुरू में छै लेकिन कहै शुरू नहीं शुरू में असमंजस है वो और एते सीरियस। इवन मातृका जी जब बात केली तऽ कहलकै की रखल जाए मधेश से रखल जाए, पर जब ओकरा कहली जे एहि एहि से ई पक्ष जुड़ल है तऽ कहलकै वो अपना सब विधायक के फोन कऽ कऽ हमरा सामने में भरत जी के फोन कऽ कहलकै जे नहीं मध्य मधेश सबके उपयुक्त है, कैलाकि आइ के दिन में माओवादी धोखा देलकै, जहिया माओवादी के जनयुद्ध लड़लै मधेश सही थोरहट में और मधेश में शहीद भेलै तऽ कतौ ने कतौ ओहि देखने हेबै ओकरा और के जे डिजाइन पोलिटिकल डिजाइन रहै ओहिमे मधेशी राष्ट्रीय मुक्ति आ मधेशी राष्ट्रीय मुक्ति मोर्चा के शुरू के अवधारणा झापा से लऽ कऽ अहाँके जे मेची तक जे भूभाग है ओकरा मधेश के रूप में डिनोट केने है, जबकि अहाँके मातृका जी नेतृत्व में शायद रहे और अहाँके झापा के राजवंशी से लऽ कऽ बर्दिया के थारू तक ओहिके सदस्य रहे। तो हमरा और के यहाँ राजनीतिक हिसाब से जे वह अवस्था है जे अहाँके आइयो के दिन में सबसे महत्वपूर्ण सवाल है मधेश के राष्ट्रीय मुक्ति के सवाल अहम सवाल है, मधेश के आंतरिक उपनिवेश के सवाल अहम सवाल है, ऐसे मुक्ति केना मिलते जते कार्यसूची तय करू ओहि के ध्यान में राखि कऽ करू। और ओहि लेल आश्वासन अहाँ सबके देलक कि नहीं हाँ ये राखल जा सके है, मतलब केहन लगल हाव भाव केहन लगल कि अहाँ सबके नहीं वास्तव में कन्विंस भऽ गेलै बढ़िया जकाँ? दूटा एहिमे दृष्टिकोण स्पष्ट रूप से रखल जाए। एकटा तऽ है बहुते नेता के जे नहीं वास्तव में हम नहीं कर सकली आ ई बादो में करऽ पड़तै, बहुते की बुझाए जे आब कुछ होय वाला नहीं है, जे पोलिया ओकरा संतुष्ट मान के एकरे मधेश मान लै छी, नीक नीक नेता ओ नाम नहीं लेब हम, मतलब ओकरा और के बुझलियै जे जे आब कुछ होय वाला नहीं है, जे विराटनगर के राजधानी भेट गेलै आ विराटनगर लड़ता ओहिके बाद पश्चिम वाला लड़ता, ई सवाल अपने आप ई एकटा कतौ न कतौ माइंडसेट भऽ गेल छै, भऽ गेल ओकरा और में बहुते नेता में ई तो ओकरा और के ई बुझाय जे अहाँ ई कहि रहल छी कि एके बेर अखने हारि नहि मानू से कहि रहल छी, बेईमानी नहि करू, हाइरो नहि मानू, बेईमानी ठीक छै ई जेनरेशन अहाँ जे के लिए धन्यवाद के पात्र छियै, मगर ई नहि कहू जे हम कह लेलियै आब वेद गीता लिख देलियै आब तू अहाँ एहि पर रहू, जरूरी नहि अगिलो बाजी लिखेतै उपनिषद लिखेतै अहाँके आरो कर्मकांड हेतै आंदोलन हेतै नहि, ई तऽ राष्ट्रीय सवाल राष्ट्रीय मुक्ति के सवाल पर तऽ आंदोलन होइत रहै छै, एकरा सील नहि कयल जाय, एकरा अंत नहि कयल जाय, एकरा विसर्जन नहि कयल जाय, ई शहीद के साथ अपमान हेतै, ये आबे वाला जनरेशन के साथ अथी हेतै। मधेश शब्द अपने आप में बड़ा शहादत के बाद प्राप्त भेलै। ई विमर्श जे मधेश के साथ गौरव जुड़ल है, ई एहिके लेल सैयो आदमी बलिदान भऽ गेलै। शहीद के सपना के साथ सेहो विश्वासघात छै। दोसर बात है अबै वाला जेनरेशन के लेल ओहो एक ओकरा प्रति गद्दारी, कि अहाँ रोकि देलियै ओहि चीज के, अंत कऽ देलियै। जे चीज लड़ाई जारी रहक चाही ओहिके अहाँ अंत कऽ देलियै, विसर्जन के घोषणा कऽ देलियै। तेसर बात अहाँके पूरब के मधेसी और पश्चिम के मधेसी जे 2 नंबर पर आस लगा कऽ बैठल है, ओकर लगानी है 2 नंबर पर, आइ जे 2 नंबर के प्रदेश भेटल है ओहिमे ओकरा साथ विश्वासघात। जी आब अंत अंत से चलि रहल छी, जेना संभावना के बात अहाँ कहलियै कि संभावना के मरऽ नहीं दियौ, भले ई जेनरेशन नहीं कर सके दोसर जेनरेशन करते, तऽ एहि जेनरेशन के अगर ओ संभावना के बात करी तऽ अहाँ की कह चाहबै कि जेना बात भेलै कि मधेश के दल सब कतौ न कतौ एकटा है कि हाँ आब नहीं हेतै छोड़ि दै छियै, कैला आब मधेश राखि दै छियै, आब हेतै नहि हेतै, एकटा मतलब कतौ न कतौ हारल मनस्थितिमे देखल जा रहल से अहाँ कहि रहल छी। दोसर दिस ओ सब कहि रहल छै कि नहि हारल नहि छी हमसब, राज्य पुनर्संरचनाके सुधार करऽके लेल आओर हम मांग कहिए रहल छियै से ओ सब कहि रहल छै। एकटा अपने कहली संभावनाके बात कि संभावना छै जे अहाँ कहि रहल छी ओ चीजके संभावना छै, ओ संभावनाके बाट देखाइ तऽ ओ संभावना केना के छै? अहाँके यही जे ई राजनीतिक जे कहली ने, जाले तक अहाँके महत्वपूर्ण सवाल रहत राजनीतिकमे जे जाहि पर अहाँके कोई परिकल्पना नहीं रही, अति बड़का आंदोलन हेतै, कैलाकि एजेंडा अति ज्यादा ग्रेविटी के है। संभावना केना के छै? मतलब जेनाकि एकटा तऽ भले कि अब प्रदेश सब बनि गेलै, सब अपन अपन प्रदेश के एकटा घर के व्यवस्थित करे है ने, तऽ एकटा रहल व्यवस्थित करल बात, अहाँ जे कहली कि संभावना छै व्यवस्थित नहीं कर आब एकरा विस्तार कर, सेहो बात छै ने जी। अपने संभावना केना छै जी अपने कहली ने, हम शुरुए से कहै छी एकटा चरण सटलाई ई जे मधेशवादी दल के एकरा बुझाइए आब कतौ ने कतौ पोलिटिक गवर्नेंस के पोलिटिक्स हेतै, डेवलपमेंट के पोलिटिक्स हेतै, तऽ मधेश के मिशनरी पोलिटिक्स के एक विधिवत अंत भेलै ई कालखंड में। अहाँके अबै वाला दिन में कतौ ने कतौ जे अहाँके प्रमुख सवाल है, मुद्दा है, वो अहाँके परिपूर्ति होय ला नहीं जा रहल है। जे संघीयता निर्माण भेल वो ई विकृत संघीयता है, वो मधेश आंदोलन या जे अहाँके प्रमुख मधेश सवाल है वो अहाँके ओहिसँ जुड़ल नहीं, ओहिके सोल्यूशन नहीं। तऽ अहाँके जाले तक ई रहत ताले तक कोनो ने कोनो हिसाबसँ ई चेतना के निर्माण हो जेतै। तेना हमरा आओरके TMNC Terai Madhesh national council अखन ई कोनो राजनीतिक दल के रूप में कहियो अथी घटन, ई मधेसी राष्ट्रीय चेतना के निर्माण पर काम कर रहल है। जे निर्माण पर वएह अपने जे कहै छै ने, ई मधेश के एकटा अहाँके पावर हाउस बनऽ पड़लै, जे मधेश के ई मध्य प्रदेश मध्य मधेश जे है से महत्वपूर्ण भूभाग भऽ सकै, आधार भूमि भऽ सकैए, और मधेश राष्ट्रीय चेतना के विकासे पर आइ के अबै वाला दिन में मधेश के राष्ट्रीय मुक्ति के क्रांति संभव है या आंदोलन संभव। मतलब ओ चीज कतौ ने कतौ शब्द से निर्दिष्ट होइ छै कि मध्य मधेश रखबै तऽ कतौ ने कतौ ई चेतना आबैत रहतै कि नहि पूरा नहि भेटल जी लिअ बाकी छै। जी जी बहुत बहुत धन्यवाद। दर्शक ओ छलथि काशिन्द्र यादव, तराई मधेश राष्ट्रीय परिषद के सदस्य, जेनाकि ओ सब मधेसी अभियंता छै, ओ सब मांगि रहल छै कि मध्य मधेश ई प्रदेश छै, प्रदेश नंबर 2, एहि प्रदेश के नाम मध्य मधेश राखल जाय। ओनाकि मध्य ई प्रदेश के नाम विभिन्न किसिम के नाम सब आबि रहल छै, मिथिला आबि रहल छै, मिथिला भोजपुरा आबि रहल छै, विदेह आबि रहल छै, जनक आबि रहल छै। ताहिके बाद अधिकांश जे मधेश के दल के नेता छै ओ सब कहि रहल छै कि मधेश राखल जाय।